बियाह के तो सब चीज भइए गेलै, दिनो ठेकाइए गेलै, परसू छै। घर में बता दीदी तो ठीके रहते। घर में तो हमर कनिया तो मरे गेल छै 12 साल पहले। अब कथी कहू, एगो भतीजा छै आ बेटी छै। भतीजा के बता दीतियै आ भतीजे जाके बचबा के बता दीते बचिया के। रे टुनटुनवा छै, रे टुनटुन मा कथी कहै छौ काका? रे कतऽ रहै छै तू? घरे में घुसियाल रहै छी की। ओही दुआरे तोरा गाँव के छड़ाड़ कहियो घर घुसना। तोहो काका हमरे इंसल्ट करऽ पर लागल रहै छ। देखै छ, कहलियौ ग कथी? अपना बचिया के हाँ। दिव्या बहिन नहीं छ तोहर, ओकर बियाह कऽ देलियै ग। कतऽ? यही आरेपुर नहीं है। जाइ छी हम दिव्या दीदी के कहि दैला। तो जो ने यही दुआरे तो तोरा बतेने छियौ कि दिव्या दीदी के कहिहे कि बहुते बढ़िया लड़का छै और बहुते बढ़िया पढ़लो छै, मैट्रिक में हैट्रिक कऽ देने। हैट्रिक हैट्रिक कथी होय हो? रो अतया तऽ कोन मास्टर लग पढ़ै छी तू? बकरी मास्टर लग। ओही दुआरे तऽ तू तोरा दिमाग में बकरी घुसल छौ। ओ हैट्रिक मतलब होय कथी? अंचल नहीं, जिला टॉप। हाँ बुझलियै, लाभ जाइ छी कहि दै। हाँ जो कहि के जल्दी अइहे, ताला हम बैठल रहै छियौ। की कयल जाय, कतऽ कतऽ से पैसा उपयोग करऽ पड़तै। पुरवरिया खेत जाइ छै बेच दै ला, हमरा विचार से तऽ बेचे देबै तऽ होतै। आब 2 लाख रुपैआ कतऽ से आनबै? ओहिके बाद 2 लाख तऽ रुपैआ अंडे लागि जेतै, बराती एतै, ओहोमे पैसा लागतै। गै दिव्या दीदी गै, गै दिव्या दीदी। कथी कहै छै भारू? काका का कथी कहै छै? बेटी छी, आउ ओन्ने बैठल जाय। आउ कहली ग अहाँके आब स्कूल नहीं जाय पड़तै। कहले कहला कि हाँ बोल ना, कथी कहै छै? जाइ छी हम कुट्टी काटै ला। हेलो कुट्टी काटबे? हाँ। पढ़ऽ के मन नहीं करू तोरा? कनिके कनिके। कनिके कनिके। एगो काम करै छियौ, कथी? तोरा विदेश पठा दै छियौ। विदेश जेबऽ? आइ काल्हि देखलही ग नहि, ठेकना के बाप तऽ ओकरा लुटना के तो 2 साल के बाद में विदेश बसा देलकै। आरो तोरी के कोन मुँह डोसा देले हो? रे केला गारि पड़ै छी, सुनतो नहि तऽ बहुते तोरो गारि पड़तो। हम नहि गारि पड़ो, जाइ छी हम कुट्टी काट। हाँ जो कुट्टी काट के निमन जगह सानी लगा दी है। अच्छे। बाबू हाँ कहै छली कि आब अहाँके स्कूल नहीं जाय पड़तै। कैले? कहला कि अहाँके आरेपुर में बियाह के लगन ठेका गेलै। अखन हम केना तो 10 क्लास पास भऽ जेती तब कऽ देती तऽ ठीक छलै। आब बुझल नहि छलै, अहूँ आबै छलियै तऽ कहै छलै कि बाबू बाबू हमरा आबैत रहै छी पढ़ि के तऽ झिसकाबैत रहै लड़का सब, ओहि दुआरे सोचलियै ग। और दलालो जी आयल छलै, दलालो जी कहै छलै कि बचिया के अपना जल्दी बियाह कऽ दीदी तऽ ठीक रहतै, ओहि दुआरे। अच्छा ठीक है, अहाँके जे विचार होतै तऽ अहाँ जाउ, 2 दिन के बाद छै बियाह। अहाँ अपना जते फ्रेंड छै ने ओकरा सबके कार्ड पठा देबै। अच्छा ठीक है, जाइ छी। होते होते लो हम कनि एहि लए रहै छी, दलाल आबऽ वाला छै। जाइ छी आब किनका पूछे ला बियाह के तैयारी केना चले के 2 दिन में। नमस्कार यो, नमस्कार। नमस्कार दलाल जी, नमस्कार। आयल जाय, बैठल जाय। बैठे छी, पहिने बियाह के तैयारी केना भेल से कहू ना। बियाह के तैयारी सुनते सोचने छी कि पुरवरिया कात के खेत नहीं छै से बेच दै छियै। और पलंगड़ी के तऽ काल्हि मांग कहिए देलियै, जाके फर्नीचर में दऽ देलियै। अब अहाँ चलती जहिया जनकपुर तहिया पल्सरो निकालि लीती। जब पल्सर अहाँ निकाल के राखू ना, हम कथी जब निकाले ला। यौ दलाल जी अहाँ 1 लाख कहै छी ने, सब चीज काटि कुटि के बराती तराती सब चीज के मिला के हलवैया तलवैया दऽ के 50,000 रुपया मात्रे बचे है। कोनो एकटा आरो खेत बेच दियौ, नहि तऽ 1 लाख मांगे ला तखनी तो ओहि से भाड़ा लागत। यौ अहाँ के था है कि पुरवरिया खेत है आ उहो अभी नहीं उपजे है आ नहीं धान भेलै नहीं जीवाजी नहीं कथू। हम अपने तो जन में जा जाके पेट पाले छी। बेच दियौ पुरबरिया खेत के। तो पुरबरिया खेत तो कहबे करै छी कि बेचे दै छी पूरे। हाँ तो बेच दियौ ना, औरो निमन जी का पैसा भऽ जायत ओकर पैसा दऽ तो देबै। एना करू ना, अहाँ तो दलाल छी। अहें गाँव में देखियौ कि ओ खेत के लेतै कनि महंगा में, ओकरे हाथे बेच देबै। यौ अहाँ कोन ढंग के छी यौ, सब चीज के दलाल हमरे बना दै छी। यौ दल अहाँके एगो बात कहू? बोलू ना। बुरा नहीं मानबै? कथी बोलू ना, बुरा माने वाला आदमी तऽ निमन जी का मानब की? तब नहीं कहब। कथी कथी कहू ना, नहीं मानब। हे अहाँके मम्मी पापा बहुते सोच समझ के अहाँके नाम राखलक। कथी से मालूम है? कथी? दलाल। कैला की मालूम है? कैला की अहाँ सकल सूरत से तऽ लगबे करै छी। सकलो सूरत से लगै छै दलाल यौ। हाँ यौ, और अकलो से लगै छी दलाल। ओहि दुआरे तऽ हम कहै छी पुरबरिया खेत अहाँ बेच दियौ। हमरा होते रहत पुरबरिया खेत बेचल। आब अहाँ नहीं बेचबै। अहाँ सन मक्खी चूस के खेत कोन लेतै के? हाँ यौ, आब कथी कहू, गरीब आदमी के तऽ बुझले है। कथी बुझल यौ, जतना ने बिकाय ततना ने बेच दियौ, सब कोइ लऽ लेतै के? तो आप कहली ने जते में बीच बेच के 50,000 रुपया मात्र उगरे है। तो 50,000 रुपया ओकरो बेच दियौ, ताहिके बाद केना की होइया देखियौ ना। होतै देखै छियै। लू तऽ ताले हम जाइ छी, आब काल्हि परसू बियाह है के तब अबै छी हम बियाह है दिने। यौ दलाल एगो बात, अहें दऽ दियौ 50,000 कर्जा। तऽ हमरा लग रहतै तऽ हम दलाली करै छी यौ। आयौ हमर सुनू तऽ। बोलू ना। दलाल यौ अहाँ मतलब पैसे के लागि करै छियै? पैसा के लागि सबके अपन अपन धंधा है यौ, पैसा नहीं रहतै तऽ कतऽ से पेट चलेतै के? ए बुझि गेलियै आब यौ दलाल जी, अहाँके फेरा बुझि गेलियै आब। कथी के फेरा यौ, हम अहाँके गला कटै दै छी के? नहीं से तऽ आब आगिए बुझल जेतै कि गला काटै छी कि गला रहऽ दै छी। ओ तऽ अगाड़ी अहाँ बुझते रहबै के केना के गला कटाल गेल, अहाँ बुझबो नहि केलियै। लो ना दलाल जी कुछ बजलियै ग? हम कथी बजब, कहबै अगाड़ी काल्हि बियाह है के से कहलियै। ए वो तो हमरो ध्यान है यौ। निमन जी का करब, लो जाइ छी तऽ। नमस्कार दलाल, नमस्कार। हमरा नाम दलाल है, हम नहीं कहै छी केकरो हलाल। यौ अहाँके कोन खेत के मूली छी, केन केन के हलाल के लेल से कुछो नहि। देखलियै यौ, देखलियै कहे हमरे नामे दलाल आ ककरो नहीं करे हलाल, आ कहे कोन खेत के मूली। देखै छियै, सुनियो जेनाहिते आगे आगे के रोल में जा रहा है यहाँ का नन्हे नुमे युवा मिस्टर छोटू छलिया, और इसका रोल है, इसका रोल है तो भाई मत पूछिए। आप लोग भी देखिए कि लड़का लड़का मतलब फिल्म का हीरो। हमरा हँसी लगैया कैला हमर बियाह हेतै तोरा के थारे बहुत बढ़िया हमर बियाह हेतै, नाम देली नाम देली नाचै छी। हमर बियाह हेतै। देखलियै यौ, फर्स्ट बाजी गाँव में देखैत होबै तऽ बियाह के नाम में हंसै छै, केहनो होइ है। तेनाहिते आगे लड़का के भाई, ई तऽ लड़का बियाह होइ तऽ कते खुश, एकरा भाई के देखियौ, एकरा भाई के रोल में जा रहल छै बेजुला के युवा उमेश कुमार शर्मा। हमरा भैया के बियाह है, हमर बियाह के होतै से नहि जाने। देखलियै, बड़का भाई तऽ बड़का भाई, छोटका भाई तऽ ओहू से बेटर। तेनाहिते के अगाड़ी युवा अनाहिते युवा के रोल में जा रहल छै नन्हे मुन्ने कलाकार लड़की के रोल में, लड़की के रोल में ओ नन्हे मुन्ने बड़ा के युवा छै, ओकर नाम अमरपति कुमार शाह, अमरपति कुमार शाह लड़की के रोल में जा रहल छै। देखल जाय और ई एगो बेटी करके लड़की छै, और देखल जाय हेलो अमरपति जल्दी ले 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 चले लड़की के रोल में। दुख दे भाई के मां। हेलो हेलो बनाइते देखियो यार लड़की दम करके करे के सास होकर बहुते दुख दे। आप साउसे के देखियो सास की हन छे, साउसे के देख लियो आप की हन छे। सास के रोल में जा रहल छे अनिल कुमार यादव, अनिल कुमार यादव। हमर मसरुआ आइ कतऽ गेल छै, आइए बेटा हम मसोरि के राखि देबै। देखलिए अपने कहे गाइलो करे है ऊपर से वही दुआरे तऽ कहै छलै एकर पुतोहु कि सास के रोल। आब देखियो ई तऽ रमोल वाली छलै, आब रमोल वाली के घर वाला के देखियो, घर वाला के ओकरा घर वाला के रोल में जा रहल छै यही लगा युवा रजेश कुमार शाह, रजेश कुमार शाह। यो हमरा तो दहेज नहीं चाहिए, हम दहेज के सख्त विरोधी आदमी छी, मगर की करबै, हमर घरवाली तेहने छै, अगर दहेज नहीं लेबै तब तो मार मारते हमरा, से बात कर दियो आ खानो नहीं खिएतै कतऽ रहबै हम, ताहि दुआरे दहेज लेबे पड़े। बेसी नहि 4-5 लाख रुपया लऽ लेबै बेटा बियाह ने, एगो पल्सर लऽ लेबै वएह से पुछि जेतै। देखलियै यौ, देखलियै कोई दहेज के बोतल खिलाफ छी आ 4 लाख रुपयो लेतै एगो पल्सरो लेतै, एहि दुआरे कहे, एहि दुआरे तऽ अगर घर वाली रमोल वाली गारि पढ़ै छलै सुपाइ। और हेलो इस लड़की के बाप जा रहा है एक नवीन कुमार शाह, लड़की के बाप के रोल में नवीन कुमार शाह जा रहा है। हेलो सब, हेलो सब, हेलो सब, हेलो सब। कच्ची के नहीं हमरा घर में कोन के परुआ जनम देलकै हो। हेलो अरे देखने के लिए लड़की बाप के बच्चे बड़का बुझाई बोझ ना पड़ गया। लड़की के भाई के देखियो या नीतीश कुमार शाह जा रहा है बाल कलाकार। दिव्या दीदी के तो बहुते दुख गयो। ओ तेहन बात छलै रौ, कोई बात नहीं। और देखियो एहि नाटक के डॉक्टर, डॉक्टर अमेरिका वाला, डॉक्टर अमेरिका वाला के रोल में जा रहा छै रोशन कुमार शाह। और एमबीबीएस 3 साल फाइल छै, एमबीबीएस 3 साल फाइल छै। लो हमरे नाम है डॉक्टर, हम ही चीर फाड़ के काम करे छलिए। देखलिए आले अमेरिका से काम करे कत्ता। और पंडित जी के रोल में, पंडित जी के रोल में जा रहा छै एहि गांव के युवा, एहि गांव के युवा सुनील कुमार यादव, सुनील कुमार यादव, सुनील कुमार यादव। और पंडित जी के रोल देखियो, पंडित जी के रोल कुछ नहीं छै, ये है एकरा तो ही जोड़ा चाहिए तत्मान, अरे तत्मान और कुछ नहीं। लो लो पंडित जी के रोल में जा रहा है सुनील कुमार यादव। हेलो हेलो और क्या बोले दोस्तों, थोड़ा थोड़ा तो कुछ हो ही जाता है, इसलिए हम लोग क्षमा मांगते हैं। और आगे की कार्यक्रम होने जा रहा है रिकॉर्डिंग डांस, रिकॉर्डिंग डांस। और डांस के चलो इसके बाद रिकॉर्डिंग डांस और धैर्य बन के रहो और एक पे एक प्रोग्राम देखाइयो। ये तो पढ़ते मात्र देखिए ना पूरा नाटक ऐसे ऐसे पेट फूल जाए। ठीक है बाद रिकॉर्डिंग डांस कमरिया लचके रे हिंदी रिकॉर्डिंग डांस। हेलो कमरिया लचके, वो कमरिया लचके कमरिया मात्र होते लिखल, कमरिया लिखल भेटल यौ। और के कलाकार के रूप में आबि रहल है नवीन कुमार शाह, नवीन कुमार शाह छोटू। छलिया ये छोटू अपने छोटू छोटू काफल छोटू छलिया। के बाद लड़की के रोल आबि रहल है अमरपति शाह। अमरपति शाह जब परिचय नहीं देलक यौ, जस्ट लड़की के रोल में ये है, ये चिन्हते हुए अपने गांव के नाना मुना कलाकार। के बाद हेलो हेलो कमरिया लत्ते रिकॉर्डिंग डांस वो जा रहा है। हेलो हेलो नवीन कुमार जल्दी से जल्दी आओ, कष्ट करो। कमरिया लत्ते हिंदी गाना का रिकॉर्डिंग डांस हो जा रहा है। स्टार्ट 1 1।